दोस्त लेडीज नहीं आवा दिए। ओ भैया, ओ ओ आंटी, ओ कहाँ से जा रही है? हाँ, सुबह से तो लंबा लाइन है, लेकिन अभी कुछ छोटा पड़ गेलै। केला टाइम ज्यादा भेलै एहि लऽ कऽ। अच्छा, जल कतऽ? गंगा सागर से भरल ये? गंगा सागर से जल ला करके महादेव बाबा के चढ़ेबै। अच्छा, एहिसँ पहिनहु कतहु गेल छलियै? हाँ, जरूर गेल छलियै। केहन लागि रहल यऽ अखन तब? बहुत अच्छा फील होइ छै। महादेव के दरबार में बहुत अच्छा फील होइ छै। जी, अपने के नाम की भेलै? हमर नाम बनारसी देवी। अच्छा, अपने तऽ कखन से ठाढ़ भेल छै, लाइन में लागल छियै? आधा घंटा से छू लागल। आधा घंटा भऽ गेलै। अच्छा, अहाँके पाछा कतेक कोइ छलखिन जखन अहाँ लगलियै? हमरा पाछा नहि करे कोई, हमरा पाछा नहि रहलियै, दू आदमी मात्र छलियै। अच्छा, अकेले आयल छियै कि अथी फैमिली संगे? फैमिली संगे। कखन से लाइन में लागल छियै? हम तऽ 1 घंटा से छी। 1 घंटा से लाइन में लागल छियै। अच्छा, सहलो छियै? महादेव के की सब चढ़ेबै? फूल, बेलपत्ता, माला, जल। अच्छा। अक्षत, गंगा। गंगा सागर में जाए, जेना भगवान शंकर जी उत्तर में बैठे छथिन हिमालय पर्वत में, तऽ लोक सब जे जल चढ़बऽके चाही तऽ उत्तर मुँह भऽ कऽ हुनकर पूजा होइ छै। आओर भगवान शंकर जी उत्तर मुँहे छथिन, तऽ यही से अर्पण करके हुनकर लगमे पहुँच जाइ है। अच्छा। ओ भावना से हुनकर उत्तर मुँहे जल जाइ है। कथा पढ़ै छलियै अखन ने, की सब होइ छै महादेव के कथा में, 16 सोमवारी के कथा में? 16 सोमवारी के व्रत कथा में इहे है कि भगवान के भक्ति कोन हिसाब से इनकार नहीं करे पड़ी, कोन हिसाब से केना करे पड़ी, उहे विधि सब बतायल गेल है। ओहि हिसाब से पूजा करू, फल प्राप्ति होइ छै, उहे के बारे में कथा होइ छै। नमस्कार दर्शकवृंद। दर्शकवृंद, हम स्नेहा निधि अपने सबके स्वागत करै छी मॉडल खबर में। जेनाकि दर्शकवृंद आइ देख रहल छी जे हमसब आइ पहुँचल छी शिव मंदिर में, जे शिव चौक पर छै। तऽ जतऽ एहिसँ पहिने जेना हमसब पहुँचल छलियै कपिलेश्वर महादेव, ताहिके बाद पहुँचल छली भूतनाथ मंदिर, तहिना आइ छी हमसब शिव मंदिर में, जे एतऽ भक्तजन सबके बहुत रास भीड़ लागि रहल है। एहिसँ पहिने ओते भीड़ नहि छल, मुदा एहिबेर बहुत बेसी भीड़ लागि रहल है, जे भक्तजन सबके कते बहुत भोरेसँ 5 बजेसँ जतऽ लाइन लागि रहल छै लोक सब। जेनाकि अपने सब एतऽ देख रहल छी, हम अहाँके अपने सबके देखबै छी जे लाइन लागि रहल छै। जेनाकि देख रहल छी तऽ लोक सब बहुत देर से ठाढ़ भऽ रहल छथिन, लाइन में लागल छथिन। जी, आप अपने के नाम की भेलै? हमर नाम भेलै रंजिता। अपने कखन से लाइन में लागल छियै? करीब करीब 20-25 मिनट से। 20-25 मिनट से लागल छियै? हाँ, हाँ। अच्छा, बहुत लंबा लाइन लागि रहल है। हाँ, सुबह से तो लंबा लाइन है, लेकिन अभी कुछ छोटा पड़ गेलै। केला टाइम ज्यादा भेलै एहि लऽ कऽ। अच्छा, जल कतऽ? गंगा सागर से भरल ये? गंगा सागर से जल ला करके महादेव बाबा के चढ़ेबै। अच्छा, एहिसँ पहिनहु कतहु गेल छलियै? हाँ, जरूर गेल छलियै। केहन लागि रहल यऽ अखन तब? बहुत अच्छा फील होइ छै। महादेव के दरबार में बहुत अच्छा फील होइ छै। अच्छा, अपने बहुत खुशो लागि रहल छी। सहल छियै? हाँ, सहल छियै। जी, अपने के नाम की भेलै? हमर नाम बनारसी देवी। अच्छा, अपने तऽ कखन से ठाढ़ भेल छै, लाइन में लागल छियै? आधा घंटा से छू लागल। आधा घंटा भऽ गेलै। अच्छा, अहाँके पाछा कतेक कोइ छलखिन जखन अहाँ लगलियै? हमरा पाछा नहि करे कोई, हमरा पाछा नहि रहलियै, दू आदमी मात्र छलियै। अच्छा, अकेले आयल छियै कि अथी फैमिली संगे? फैमिली संगे। जे अपने के सहल छियै आइ? हाँ, सोमवारी केने छियै। केहन लागि रहल अछि आइ तऽ? आइ बहुत नीक लागल, महादेव बाबा के पूजा करी तऽ नीक लागि रहल ने। तब अपने के भूख भूख लागल कि नहि अखन सहल छियै तब? नहि, भूख लागल, भूख केना लगतै, महादेव पर अर्जी लगेने तऽ भूख। जी, अपने के नाम की भेलै? हमर नाम मोनकी चौधरी। अच्छा, अपने कखन से लाइन में लागल छियै? हम तऽ 1 घंटा से छी। 1 घंटा से लाइन में लागल छियै। अच्छा, सहलो छियै? महादेव के की सब चढ़ेबै? फूल, बेलपत्ता, माला, जल। अच्छा। अक्षत, गंगा। जल कतऽ ये गंगा जी से भरलियै? जल गंगा हम घरे से लऽ के। घर से लऽ के जल में जल खेत। आरो की सब भोर के जल में गंगाजल फेंट कऽ लऽ के ए, गंगाजल में आरो किछु सब रखलियै जल में? गंगाजल फेंट कऽ अनलियै। अच्छा, एना कि एतौ तऽ छलखिन हेँ। आ हरिद्वार के गंगाजल छी रखने। जी। हम सब सोम के अबै छी, सब दिन अबै छी। अही से शिव मंदिर में के आश्रम? अही शिव मंदिर। अही शिव मंदिर में आइयो सहल हेबै? अपने कते दिन से करै छियै पाबनि, सहै छियै? पाबनि के आब तऽ एते उमर बीत गेल, कथी कहू। ई सब हमेशा बहुत दिनसँ करै छियै, बहुत पहिनेसँ। अच्छा, एते तऽ अखन केहन लागि रहल अइ जे महादेव के पूजा करै छियै, आइ जल ढार आयल छियै तऽ? महादेव के पूजा जे बाल बच्चा सबके निमन से रखे, सब नगर समाज सबके कष्ट हरे, सब पूरा परिवार न गाँव समाज सब खुश रहे, ओहि पछाड़ी हमहूँ रही। अच्छा। कनी कष्टो है तैयो अबै छी, ठेहुना दुखाइए तैयो महादेव के पूजा करऽ लेल आयल छी? अक्सर है सब 12 बजे अबै छी। जी। 12 बजे 12:30 बजे से। हमरा सबके साँझमे रुद्र अभिषेक सेहो। एहिके कर्ता धर्ता हमही। जी, अपने के नाम की भेलै? पूनम ठाकुर। अपने के? रूबी कुमारी ठाकुर। अच्छा, अपने कखन से कतऽ से जल भरलियै आइ? एहि पोखरिमे से, गंगा सागरमे से। की सब रखने छी? फूलो सब जाइ छै जल में राखने छी, की सब रखने छी आरो? भीतरमे तऽ नीकसँ नहि होइ छै पूजा करऽ, ताहिके लऽ लऽ कऽ एहिमे राखि दै छियै। अच्छा, की सब रखने छी जल में तब? फूल, धथूर, फूल, चन्दन, चावल। अच्छा। अच्छा, के लागि रहल है अखन पूजा करैत? की मंगलियै महादेव से तऽ? अखन तऽ जाइत छियै। अच्छा, तऽ की मंगल महादेव से? की मंगतै, उहे मतलब नीक से राखी। अच्छा, अपने कतऽ से जल भरलियै? हमहूँ गंगे सागरमे से भरलियै, एतहिसँ। अच्छा, के लागि रहल अछि अखन महादेव के भीतर में दिक्कतो सब होइ छै कि हँ, जल ढारऽ छै मे? नहि बढ़िआँ जकाँ ढारऽ दैत रहै जल, ने अगाड़िए धऽ लेली आ जल्दी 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 जाकऽ मुरझारि देने छियै। अच्छा, तऽ महादेवे पर ढारै छियै ने? किया तऽ भीड़ बहुत छै भीतर। भीतर बहुते भीड़ रहै छै, मतलब बेसी भीड़ तऽ नहि छै, मगर जल्दी ओहि ज्यादा पूजा नहि करऽ दै, जल्दी जल्दी पूजा करा कऽ निकालि दै। अच्छा, अहाँ कखन से ठाढ़ छियै लाइन में? हमरा आधा घंटा तऽ भेल हेतै। आधा घंटा से लाइन में लागल छै। अच्छा, तऽ पैर नहि दुखायल? पैर चलते छियै तऽ नहि दुखायल। अच्छा, सहलो छियै? बिना सहले पूजा करबै। जी, अपने के नाम की भेलै? उषा ठाकुर। अच्छा, अपने कतऽ से आयल छियै? हम आयल छी पिरारी चौकी, रजौल से। रजौल से शिव चौक पर एली शिव मंदिर में? हाँ, शिव मंदिर अयली पूजा करे। अच्छा, कखन से आयल छियै? भेल होतै आधा पौन घंटा। लाइनो में ठाढ़ लागऽ पड़ लाइनो में लागे पड़लै है, लाइन में लागे। अच्छा, पूजा कऽ लेलियै तऽ? हाँ, कऽ लेलियै, भऽ गेलै पूजा। की सब अनने छली महादेव के चढ़बऽ लेल? चढ़ाबै लागी कथी सब है, बेलपत्र, भांग, धथुर आ चंदन टीका आ उ अथी कहै अथी सेब प्रसादी चढ़ाबै लेल। जल कतऽ से एते गंगा सागर में भरली कि घरे से अनने छलियै? घरे से दूध लेले छलियै, गाय के दूध। दूध चढ़ेलियै? हाँ, दूध चढ़ेलियै गाय के, घरे से लेले छलियै। अच्छा, की सब मंगलियै महादेव से तऽ? महादेव से की की मंगबै, ओ तऽ अंतर्यामी सब जनै छथिन ने, हुनकरे देन सब है। रचना कयल ओ अपने कैले छथिन दुनिया के, तऽ हुनकरे देन है। महादेव के अर्जी कलिए, प्रार्थना कलिए, शुभ आशीर्वाद देथिन, घर परिवार में सब गोरा के सुखी आनंद रहते, हमरो सुखी आनंद रहते, बस यही कथी करबै। जी, अपने के नाम की भेलै? राम प्रसाद उपाध्याय। अपने एहिठाम पुजारी छियै? जी। जी, अपने कते साल वर्ष से एतऽ पूजा करवाबै छियै? अपने एतऽ कते वर्ष से पूजा करवाबै छियै? हमरा 40-45 साल भऽ गेल। अच्छा, आइ महादेव के तऽ सोमवारी के पूजा पाठ भऽ रहल छै, अपने सब तरफ से की सब व्यवस्था केने छै, केहन छै? व्यवस्था अपनेके जी। जेना लाइनके व्यवस्था है, सब सबके कोई दिक्कत नहीं हो, सब स्वयं सेवक सब खटल है। जी। मतलब व्यवस्थित रूप से सब निकाल रहा है, दर्शन करके सब निकल रहा है। अच्छा, महादेव के जे जल चढ़ेथिन भक्तजन सब, ओ जल के जे जल केम्हर उम्हर निका केम्हर दिस एकर निकास छै? उत्तर दिशा, उत्तर उत्तर दिशा निकास। अच्छा, ई जल के जे जल रहतै, जे पानि चढ़ैत हेतै, से केम्हर जेतै जल ओहिमे के? गंगा सागरे में जेतै कि केम्हर जा रहल छै? गंगा सागर में जाए, जेना भगवान शंकर जे उत्तरमे बैठल छथिन हिमालय पर्वतमे, तऽ लोकसभ जे जल चढ़बऽके चाही तऽ उत्तर मुँह भऽ कऽ हुनकर पूजा होइ छै। आओर भगवान शंकर जे उत्तर मुँहे छथिन तऽ एहिसँ अर्पण करके हुनकर लगमे पहुँच जाइ है। ओ भावनासँ हुनकर उत्तर मुँहे जल जाइ है। विशेष कऽ जेना अखन जेना विशेष कऽ साउनके महीना छै, अखन भक्तजन सबके बेसी भीड़ भऽ रहल छै, तऽ पहिनहु सोमके अहिना छलै कि केना? पहिले सोमके कनि कम छलै है ने। जी। अखन गेलै अगाडि सोममे, ओहोमे एनाते भीड़ छलै, अखन तऽ एहिमे भीड़ है। अच्छा, भक्तजन कखन सब भीड़ लागि जाइ छै एहिठाम? 5 बजेसँ होइ छै। अच्छा, तऽ महादेवके पूजा जलाभिषेक सब कखन करै छी? मन्दिर द्वारा पूजा कखन कयल जाइ छै? 7 बजे। 7 बजे करै छी। अच्छा, तऽ अच्छा, तऽ अपने पूजा पाठमे की सब करै छियै महादेवके? पूजा पाठमे अपनेके दूध, दही, घी, मधु, मीठा आ ई सब लेके अभिषेक होइ छै आओर भगवानके श्रृंगार होइ छै। ओकरामे भगवानके प्रसाद सब चढ़के आरती होइ छै। अच्छा, तऽ अखन आइ अपने की अपनहु सहल छियै? जी। सहल छियै। केहन लागि रहल है अखन? तऽ नहीं, एकदम मतलब हर्ष उल्लासके समय है। एते दर्शन सब आ रहल है, भगवानके पूजा भऽ रहल है, जल चढ़ रहल है, फूल माला सब चढ़ रहल है, प्रसादी चढ़ रहल है। भव्य से हमरा सबके हिन्दू धर्ममे एनाते जागृत होइके चाही सबके भगवान प्रति आस्था विश्वास, मतलब पहिलेसँ बहुत अखनो भऽ रहल है। पहिले पहिले एना भीड़ नहि होइ छलै जेना अखनो एना भीड़ भऽ रहल है। पहिने एतेक भीड़ नहि रहै छल? पहिले पहिले 10-15 साल पहिले पहिले एतऽ नहि होइ छै। सब जागृत भऽ गेल कि भगवान प्रति आस्था करैके चाही, भगवानके विश्वास कयलासँ मनोकामना पूरा भऽ जाइ, ई सबके भावना भऽ गेलै आओर हर्षोल्लासके साथमे आके दर्शन करके सब जाइ। अच्छा, ओना तऽ कहल जाइ छै जे पहिनेसँ बेसी तऽ अखनसँ बेसी तऽ पहिने छलै भगवान पर आस्था लोक सबके पहिने, लेकिन मन्दिर सबमे बेसी भीड़ भाड़ किया नहि रहै छल अखन? नहि, ओते जागृत नहि छलै। आब सब जागृत भऽ गेलै। भगवान पर आस्था कयलासँ मतलब मनोकामना पूरा होइ छै, सबके मनमे भावना भऽ गेलै, विश्वास भऽ गेलै भगवान प्रति। अच्छा, तऽ भीतरमे जे भक्तजन सब हेथिन, कते जना जे कहै छथिन, कते गोटे कहलखिन हँ जे हुनका सबके महादेवके जल चढ़ाबै छथिन, केकरो देहे पर खसि जाइ छै, नीकसँ जल चढ़ाबऽ लेल नहि होइत रहै छै, ताहि पर अपने सब की कऽ सकै छियै? देखल जाउ कि होइ छै, आब भीड़ भाड़मे कनि मनि ओना तऽ होयबे करतै ने। कतहु रहतै तऽ भीड़ भाड़मे कतबो अपने व्यवस्था करब ने तऽ कनि मनि तऽ ओना होयबे करतै। अच्छा, तऽ दुनू तरफसँ कॉर्पोरेट करऽके चाही ने, मिला कऽ चलबाक चाही। दर्शनार्थीके समझऽके चाही कि भीड़के समय है, कनि एना होइ छै, आ स्वयं सेवक कनि व्यवस्थित ढङ्गसँ करऽके चाही। जी, अपनेके नाम की भेलै? चंदा कुमारी। अच्छा, अपने कखन से एतऽ आबि कऽ पूजा कऽ रहल छियै? 11 बजेसँ। 16 सोमवारीके पूजा भऽ रहल छै ने? की सब होइ छै 16 सोमवारीके पूजामे? 16 सोमवारीके पूजा गेहूँके आटाके चूरमा, घी, गुड़, दीप, नैवेद्य, बेलपत्र, फूल आदि सब होइ छै। अच्छा, ई कथा पढ़ै छलियै अखन ने, की सब होइ छै महादेवके कथामे, 16 सोमवारीके कथामे? 16 सोमवारीके व्रत कथामे इहे है कि भगवानके भक्ति कोन हिसाबसँ इनकार नहि करे पड़ी, कोन हिसाबसँ केना करे पड़ी, उहे विधि सब बतायल गेल है। ओहि हिसाबसँ पूजा करू, फल प्राप्ति होइ छै, उहेके बारेमे कथा होइ छै। अच्छा, की फल प्राप्ति होइ छै एहिसँ? अहाँके जे इच्छा है ओ फल प्राप्ति होइ छै। भगवान पर जकर आस्था छै ओहि हिसाबसँ सबके अपन अपन इच्छा पूर्ति होइ छै, तखने बाबाके ने पूजा करै छै कोइ। अच्छा, अपने कते वर्षसँ कऽ रहल छियै? हम लगभग लगभग बहुत वर्ष, बहुत चोटी कयने छियै, फेन करि रहले छियै। 16 सोमवारी कऽ कऽ फेन तऽ सोपा जाइ छै, लेकिन फेन करिते रहली, जब जब मन भेल तब तब कयली। जखन मोन भेल तखन कऽ सकै। अच्छा, तऽ महादेवके कथामे की छै मेन, एकर की सब कहै छियै? मेन ई हिनकर छै कि महादेव जी के व्रत कयलासँ केहनो रोग मुक्ति होइ छै, केहनो मनमे आशा रहै छै ओ आशा पूर्ति करै छथिन। उनके बारेमे ई कथा है आ उहे पूरा होइ छै तखने ई अथी पूजा करै छै। अच्छा, की सब फल चढ़ेलियै महादेवके? केरा सब जे कहै छै? उहे चूरमा, केला, अपनेके जते नैवेद्यमे श्रद्धा होइ छै ओहि हिसाबसँ चढ़ायल जाइ छै। जते श्रद्धा है अहाँके जे चढ़ाउ, लेकिन नैवेद्यमे चूरन आ केला अनिवार्य होइ छै। चूरमा, गेहूँके आटाके चूरमा अनिवार्य होइ छै। दर्शक वृंद, जेनाकि अपने सब देख रहल छियै, एतऽ भक्तजन सब छथिन, महिला सब 16 सोमवारीके व्रत कऽ रहल छथिन, जाहिसँ कि हुनकर मन चाह फल प्राप्त होइ कहि कऽ। ओ सबके बहुत सब केओ कते देरसँ बैसल छथिन पूजा पाठ करऽ लेल। हुनकासँ बातचीत भेल जे ओ सब केना कऽ पूजा सब कऽ रहल छथिन। आउ, हम अहाँके देखबै छी जे के सब पूजा कऽ रहल छथिन। 16 सोमवारीके व्रत एतऽ भऽ रहल छै। एतौ जे देख रहल छै, लाइनमे लगा कऽ जिनका सबके जतऽ स्थान भेट रहल छै, ओहिठाम बैस कऽ कऽ रहल छथिन पूजा पाठ। केओ एखन शुरुआत कऽ रहल छथिन, तैयारी कऽ रहल छथिन पूजाके। जेनाकि अपने देख रहल छी जे एतऽ महादेवके पूजाके तैयारी भऽ रहल छै, 16 सोमवारीके पूजा व्रतके, जे एतऽ कथी छै, बेलपत्र सब चढ़ा कऽ होइ, बेलपत्र सब लऽ कऽ होइ, फल फूल सब लऽ कऽ होइ, महादेवके फोटो सब लऽ कऽ होइ, किताब सब लऽ कऽ पूजा कऽ रहल छथिन। आ हुनके से पूछै छी जे की सब करै छथिन पूजामे, की सब लऽ कऽ आयल छथिन पूजा करऽ लेल। जी, अपनेके नाम की भेलै? समिता। अच्छा, अपने की सब डाली तऽ बहुत सुन्दर लागि रहल है, अपने सब बनेने छियै? अच्छा, अपने की सब बनेने छियै पूजा करऽ लेल डालीमे सजा कऽ? भोला बाबाके चढ़ाबैवला घी, मध, दूध, दही, जल आ फूलमे बेलपत्र, धतूर आ गहूँमके चूरमा बनाके, गहूँमके अथी आटा बनाके प्रसादी सब चीज लेले। अच्छा, चूरमा वाला प्रसादी की भेलै? ओ की होइ छै ओहिमे? आटाके ओ मीठा आ गहूँमके मिलाके ओकर प्रसादी बनाबै। अच्छा, तऽ अपने जे ई अथी से ई पूजामे की सब कयल जाइ छै? अपने कते दिनसँ कऽ रहल छी जी? जाइ छै कि 16 सोमवार व्रत भेलै ने, तऽ 16 सोमवार के अहाँके ई माघ अथी बैसाखमे टेपू, श्रावणमे टेपू। अहाँ जे संकल्प लै छी, ताहि दिनमे से अहाँके 17 सोमवारके दिन एकरा फेर स्थापित करल जाइ छै, बुझलियै? जी। तऽ एहिमे चूरमा, गेहूँके आटाके चूरमा बनाके, जाहिमे नैवेद्य पंचमेवा, ओ जे गेहूँके भूजिके आटा बनाके ओकर नैवेद्य राखल जाइ छै। एहिमे पाँच गो फल फूल रहै छै, बेलपत्र, धतूर, भांग, सब चीज रखके बाद 16 सोमवारके, हर सोमवारके यहाँ आके हमसब पूजा करै छी। घरोमे कर सकै छी, मन्दिरोमे कर सकै छी। जिनका जहाँ मन होइ छै, इच्छा होइ छै, तहाँ अपन पूजा करै छी। अच्छा, तऽ अपनहु के अनने छी सामान अथी पूजा करऽ लेल सामग्री सब? हँ, सामग्री सब लायल छियै हम सब। संगे संगे दुनू जना एके डाली में राखि के आ करै छियै एके जगह। अच्छा, अजी अपने के बहुत के सहल छी तऽ केहन लागि मतलब? सहल छी तऽ हमरा अच्छा, केहन लागि रहल है अखन? आइ अखन मंदिर में आबै छी तऽ एतऽ बुझाइ छै कि स्वर्गे में बैसल छी। कि मंदिर में आबै छी तऽ बढ़िआँ लगै छै। ओना घरो कयल जाइ छै, लेकिन घरे से अच्छा मंदिर में लगै छै। यहाँ हमसब पबनी कऽ के इहो नैवेद्य करै छी, तकरा बाद में मंदिर में जाके भी पूजा करै छियै, शिवलिंग पर भी जल ढारै छियै। हमरा सबके एहिमे भरि दिन सहबै, 5 बजे तक ला शरबत बना के है ना, हल्का फलाहार करै छियै। आ निखंडे नहि पबनी होइ छै, हल्का फलाहार केलियै। आ केकरो मनित रहै छै तऽ अपन मनित पूरा करै छै। कोनो अपना स्वयं इच्छा से ही पबनी कयल जाइ है। एहिमे केकरो नहि कर चाप है। भगवान नहि कहै छथिन कि हमरा पूजू, है कि नहि? अपना स्वयं इच्छा से सब पूजल जाइ है। विशेष करके एहिमे गायके घी रहना चाही, गायके दूध रहना चाही, गेहूँके आटा, गुड़, एहि सबसे पूजा कयल जाइ छै। ठीक छै, अहिना के महादेव के पूजा कऽ रहल छियै ने? खाने वालों निकलने चल जाओ, पता हो रहा है।